अहाँ सब टी डब्ल्यू आर के माध्यम से प्रस्तुत कार्यक्रम असक इजोत देख रहल छी। यह एकटा सुनियोजित ढंग सँ बाइबलक पुस्तक के अध्ययन अछि। यह कार्यक्रम के उद्देश्य अछि कि लोक दुनिया बा संसार के बनाबऽ वाला परमेश्वर के उद्देश्य के बुझे बा जाने कि हुनक इच्छा के अनुरूप चलै छी कि परमेश्वर के लोक के रूप में हम अहाँक आरो अहाँ के परिवारक परवाह करै छी। अहाँ सबके आध्यात्मिक रूपसँ आगाँ बढ़ऽ में जीवनक ज्योति दऽ रहल छी। कृपया देखू आ सुनू जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवनक ढेर आशीषसँ भरि देथिन। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में एक बेर और हम अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम में कऽ रहल छी। हिजकिया अपन गद्दी पर ओहि काल में आयल छलाह जे काल इसराइल के महान कठिनता के काल रहे बा एना कहियो कि महान गिंजन वाला काल रहे के। उत्तरी राज्य तक गुलामी में चलि गेल छलाह, अर्थात इसराइल राजा में अनिश्चितता के काल सेहो अहाँ बाजि सकैत छी। अर्थात हिजकिया के काल इसराइली राजा के एक अनिश्चितता के काल सेहो छल। अब असरियाक सेना यरूशलेम पर ऊपर चढ़ाई के बात सोचऽ लगलाह, किएक तऽ हुनका मन में ई बात आबि गेल रहनि कि इसराइली सब कमजोर भऽ गेल छथि आ हुनक आर्थिक स्थिति सेहो नीक नहि छनि, तें हमरा सब हुनका ऊपर आक्रमण कऽ सकैत छी। हमर भाई बहिन, जहन हमरा सब कमजोर होइत छी तहने केओ हमरा सभक ऊपर आक्रमण करैत अछि। दैहिक रूपे जहन हमरा लोकनि कमजोर भऽ जाइत छी तऽ तरह तरहक बीमारी दुश्मनक रूपमे हमरा सभक ऊपर आक्रमण करनाइ आरम्भ कऽ दैत अछि। अब हमरा सब कनिक ध्यान भविष्य वक्ता यशायाह के दिस लऽ जायब। जहन हेजिकिया ई सुनलथि तहन ओ अपन वस्त्रक फाड़ि कऽ आ टाट ओढ़ि कऽ प्रभुक भवन में गेलाह। एहि बातक अहाँ दोसर राजाक पोथी तकर 19 अध्याय तकर 1 पद में पढ़ि सकैत छी। हिजकिया स्वयं में बड आतंकित भऽ जाइत छथि आ हुनको मोन घबरा जाइत छनि, तें ओ अपन वस्त्रक फाड़ि कऽ आ टाट ओढ़ि कऽ प्रभुक भवन में जाइत छथि। अर्थात ई प्रक्रिया एहि बातक दिस इशारा करैत अछि जे काल आबि गेल अछि प्रभुक दिस सँ फिर जायके। हमर भाई बहिन, हमरो सभक अपन प्रभुक दिस फिरबाक अछि, हमरो सभक अपन प्रभुक चिन्हबाक अछि। आर ओ यैह मूल्य कीमत जे राजा घरानाक काज करैत छथि और सेबोनक मंत्री आ याचकक धर्मवृद्ध लोकक जे सब ठाट ओढ़ि कऽ रहैत छथि, ओमोसक पुत यशायाह भविष्यवक्ताक लग पठौलथि। एहि बातक हमरा लोकनि दोसर पद में देख सकैत छी कि ओ हुनका आमोसक पुत यशायाह भविष्यवक्ताक लग पठौलथि। एहि पदक पढ़लाक बाद तऽ एकदम स्पष्ट भऽ जाइत अछि जे प्रभु महा सब दिन हुनक आज्ञाक अनुसार रहि सकलहुँ हेँ। हमर आज्ञाक अनुसार नहि, ओ एकटा प्रतिनिधि दलक प्रभुक दास यशायाहके पठौलथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुमे हमरा लोकनि सब दिन आशाक साथ ताकि सकैत छी। दोसर पद एहि बातक अभिव्यक्ति स्पष्टताक साथ कऽ दैत अछि। आ याजकक धर्म वृद्ध लोक जे सब टाट ओढ़ने रहथि, आमोसक पुत यशायाह भविष्यवक्ताक लग पठा देलनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक बात जहन मनुखक सन्मुख में आबैत अछि तऽ परमेश्वरक वचन ओहि सबटा समस्या के समाधानक दिस इशारा करैत अछि। एहन कोनो समस्या नहि थिक जकर समाधान परमेश्वर नहि कऽ सकैत छथि। हमर भाई बहिन, एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक महान प्यार, यीशु मसीह के महान कृपा जहन मनुख जाति के ऊपर भेनाइ आरम्भ भऽ जाइत अछि तऽ मनुख जाति अपन समस्यासँ समाधान पाबि सकैत छथि, अर्थात अपन समस्याक समाधानक ओ खोजि सकैत छथिन। ओ हुनकासँ कहलनि, हिजकिया एहन कहैत छथि, आजुक दिन संकटक, निन्दाक आ दण्डक दिन अछि। नेनाक जन्म तऽ हुआ हुआ अछि, मुदा नेनाक जन्म देबाक सामर्थ्य नहि अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि बतायल गेल अछि कि नेनाक जन्म तऽ हुआ अछि, मुदा नेनाक जन्म देबाक सामर्थ्य नहि अछि। कदाचित अहाँक प्रभु परमेश्वर एहिठाम ई बातक बताबैत छथि जे समस्त कथाके सुनैक जकरा ओकर स्वामी असीरियाक राजा जीवित परमेश्वरक निन्दा करबाक लेल पठौने छथि, आर जे कथा अहाँक प्रभु परमेश्वर सुनने रहथि ओकरा डाँटैक, तैँ अहाँ एहि बचल लोकक लेल प्रार्थना करब। एहिठाम प्रार्थनाक बात बतायल गेल अछि कि जे केओ अब बचल छथि हुनका लेल अहाँ प्रार्थना करैत रहू। हमर मित्रवर, जँ हमरा सब बचल लोकक लेल प्रार्थना नहि करब तऽ हुनका लेल प्रार्थना के करतैक? कनि ध्यान दियौक कि जे केओ बचल छथि, अर्थात दक्षिणी देशक लोक बचल छलाह, मुदा उत्तरी देशक लोक केओ बचल नहि रहत, सब केओ चलि गेल छलाह। कतऽ? तऽ गुलामीमे ओतऽ चलि गेल छलखिन। हमर भाय बहिन, ई बात तऽ ओहिठाम बहुत पहिनहिए भऽ गेल रहैक। जन हिजकिया राजाक कर्मचारी एसायाक लग अयलाह, एहि बातक अहाँ 5 पदक आखिरी प्रभागमे देख सकैत छी कि जन हिजकिया राजाक कर्मचारी एसायाक लग अयलाह। हिजकिया कहैत छथि जे ई बात प्रभुक निर्भर करैत अछि, वा ई बात प्रभुक ऊपर निर्भर करैत अछि जे ओ हमर कथाके सुनैत आ हमरा ऊपर दया करैक। ओ कहैत छथि कि प्रभु समस्त लोकक सुनैक, अर्थात प्रभुसँ प्रार्थना करबाक ज्ञान हिजकियाक लगमे रहनि। ओ जानैत रहथि जे कोनाक प्रार्थना कयल जा सकैछ। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि हिजकिया प्रार्थनाक विषयमे सेहो शिक्षा दऽ रहल छथि कि अपन प्रभुसँ अहाँ कोनाक प्रार्थना कऽ सकैत छी वा हुनकासँ अहाँ कोनाक सामर्थ्य मांगि सकैत छी। जँ अहाँ परमेश्वरक सामर्थ्य के चाहैत छी तऽ हुनकासँ कोनाक हुनक सामर्थ्यक मांगबनि से एहिठाम बतायल गेल अछि। हमर भाय बहिन, मनुख कहियो परमेश्वरसँ बेसी सामर्थी नहि भऽ सकैत छथि, किएक तऽ मनुखक आयु बड कम दिनक लेल छनि आ पिता परमेश्वर एहिठाम सब दिन एके समान विद्यमान छथि। हमर भाय बहिन, पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि परमेश्वर काल्हि, आज आ काल्हि जे अबैवला अछि सब दिन एके समान रहता। तहन एसाया हुनकासँ कहलनि, अपन स्वामीसँ बाजियौक, प्रभु एना बाजैत छथि, जाहि वचनक अहाँ श्रवण कयलहुँ हेँ, जिनका द्वारा असीरियाक राजाक लोक हमर निन्दा कयने छथि, हुनका कारणे नहि डेराउ। एहिठाम एसाया भविष्यवक्ता हुनका स्पष्ट आदेश पठा देलनि कि हँ, एहि बातसँ नहि डेरायब कि ओ हमर निन्दा करैत छथि, अर्थात जीवित परमेश्वरक निन्दा करैत छथि। हुनकासँ अहाँके डेराबैके कोनो आवश्यकता नहि अछि, अहाँ नहि डेरायब। एहि तरहक आज्ञा हुनका लग पठाओल गेलनि, एहि तरहक बात हुनका लग पठाओल गेलनि। सुनू, हम ओकरा मोनमे प्रेरणा देब जे ओ किछु समादक सुनि कऽ अपन देशक दिस घुरि जाइक, आर हम हुनका हुनके देशमे तरवारसँ मारि देबनि। एहि बातक अहाँ 6 पद आ 7 पदमे देख सकैत छी। मुदा 7 पदके आखिरी प्रभागमे एहि तरह बतायल गेल छै, सुनू, हम ओकरा मोनमे प्रेरणा देब जे ओ किछु समादक सुनि कऽ अपन देशक दिस घुरि जाइक, आर हम हुनका हुनके देशमे तरवारसँ मारि देबनि। एहि तरह परमेश्वर हुनका दिस कोन तरहक न्याय करऽवला छथि स्पष्ट भऽ जाइत अछि। 7 पदमे ओ कहैत छथि कि एहि तरहक बात हुनका हम बता देबनि जाहिसँ ओ घुरि कऽ अपन देशक दिस फिरताह आ हम हुनका हुनके देशमे तरवारसँ मारि देबनि। हमर भाय बहिन, परमेश्वरसँ केओ बेसी मजगूत नहि भऽ सकैत छथि, परमेश्वरसँ बेसी केओ सामर्थी नहि भऽ सकैत छथि, परमेश्वरसँ बेसी केओ बुद्धिमान नहि भऽ सकैत छथि। एहि तरहक घमंड जँ केओ राखैत अछि तऽ ई बात बड खराब अछि। ई भविष्यवाणी के पूर्णता भऽ जाइत अछि जे परमेश्वर समस्त परिस्थितिके अपना अधीनमे कऽ सकैत छथि आ तकरा अपन नियंत्रणमे सेहो राखि सकैत छथि। एहि तरहक भविष्यवाणी पवित्र पोथी बाइबिलमे बहुत बेर कयल गेल छैक, मुदा एहिठाम हमरा लोकनि एहि तरहक भविष्यवाणीके पूर्ण होइत देखैत छी। ओ भविष्यवाणी छल कि परमेश्वर समस्त परिस्थितिके अपन अधीनमे कऽ सकैत छथि आ तकरा अपन नियंत्रणमे सेहो लऽ सकैत छथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि मुखसँ की के वापसी। तहन घुरि कऽ ओ मसीरियाक राजा लिबना नगरसँ युद्ध करैत पौलाह, किएक तऽ ओ सुनने रहथि जे ओ ओहिठाम लकीसक लगसँ उठि गेल छथि। आ जहन ओ कुशक राजा तहाराक विषयमे सुनलथि तहन ओ ओहिठामसँ आगाँ बढ़ैत छथिन। एहि तरह हमरा लोकनि एहि पदक आखिरी प्रभागमे एहि तरह देखैत छी जे ओ हमरासँ लड़बाक लेल बहरायल छथि, तहन ओ हिजकियाक लग दूतक ई बाजि कऽ पठौलथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम नवम पदक आखिरी प्रभागमे देखैत छी। आखिरी हिस्सामे एहि तरह लिखल छैक जे ओ हमरासँ लड़बाक लेल बढ़ायल छथि, तहन ओ हिजकियाक लग दूतक बजौलथि आ पठौलथि। एहिठाम हमरा लोकनि रब सके अपन स्वामीक लग घुरि कऽ आबि गेलाह आ ओहि तरहक समादक विषयमे बताबैत छथि आ अपन प्रभुक ऊपर एहि कथाक लेल निर्भर करैत छथि जे प्रभुमे बनल रहता, अर्थात प्रभुक आज्ञाक उल्लंघन बड गंभीरताक साथ केओ नहि कऽ सकैत अछि। ओ कहैत छथि कि बड गंभीरताक साथ हमरा एहि बातक ऊपर विचार करबाक अछि कि हम अपन प्रभुक आज्ञाक उल्लंघन कोनो परिस्थितिमे नहि करब आ एहि कथाक बड दुष्परिणाम निकलि सकैत अछि जँ हमरा सब अपन प्रभुक आज्ञाक उल्लंघन कऽ देब। हमर भाई बहिन, यह बात वा एहि तरहक भय मनुख जातिक हृदयमे रहनाइ बड़ जरूरी अछि कि जँ हमरा सब परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन करब तकर बड गंभीर परिणाम आ दुष्परिणाम हमरा सभक जिंदगीमे आबि सकैत अछि। परमेश्वरक दुष्परिणाम जँ हमरा सभक जिंदगीमे आबि सकैत अछि, कोना काबत जँ हमरा लोकनि परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन करबैक। तहन हमरा लोकनि आर देखैत छी एकटा दृश्यक एहिठाम सन हेरीबक पाती। ई पाती असीरियाक राजाक बड्ड परेशान कऽ दैत छथि आ ओ एहि कथाक लेल ई बातक बुझैत छथि, तहन ओहिके कह सकैत छथि जे हिजकिया बचि कऽ नहि जा सकैत छथिन। तहन प्रभुक भवनमे जाकऽ तकरा प्रभुक सन्मुखमे पसारि देलखिन। हमर भाई बहिन, एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक प्रति हुनक विश्वास कतेक अथाह रहनि। तहन प्रभुक भवनमे जाकऽ तकरा प्रभुक सन्मुखमे पसारि देलखिन। एहि पादक अहाँ 14 पदमे देख सकैत छी। हमर मित्रवर, हमरा सभक काज अछि जे दुख देबऽवला पाती प्रभुक सन्मुखमे पसारि दिएक आ हुनक सामर्थ्यक मांगेक, जेना कि हिजकिया एहिठाम कऽ रहल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हमरा सभक जिंदगीमे तरह तरहक दुखक समाद, तरह तरहक भयंकर बातक समाद आबि सकैत अछि, मुदा तकरासँ हमरा घबराबैके जरूरत नहि थिक। जँ हमरा सब घबरायब तऽ एहि तरह कोना भऽ सकैत अछि? हमर भाई बहिन, बड जरूरी अछि कि हमरा सब परमेश्वरक संगे बनल रही आ हुनक बातक सुनी आ मानी। दुख देबऽवला पाती अहाँक लगमे बहुत आबि सकैत अछि। दुख देबऽवला समाद अहाँक लगमे बहुत आबि सकैत अछि। ओ पाती अहाँके किछु नहि बिगाड़त जँ अहाँ सब प्रभुक ऊपर विश्वास करब आ यहोवा पर अपन दुखक निछावर कऽ देब। तहन एहिठाम हमरा लोकनि हिजकियाक प्रार्थना देखैत छी। कनि अहूँ ध्यान दियौक कि हिजकियाक प्रार्थना, हिजकिया जेना प्रार्थना करैत छथि, एहि तरहे मार्टिन लूथर साहेब प्रार्थना कयने छलाह। प्रभुक लग जाकऽ अहाँ कानि सकलहुँ हेँ, ओ सुनताह। एहि बातक मार्टिन लूथर साहेब बुझैत छलखिन आ एहि बातक हिजकिया सेहो बुझलखिन बहुत पहिनहिए, हजारों बरख पहिने। हिजकियासँ ई बात ओ सिखने रहथि कि तऽ मार्टिन लूथर साहेब कि परमेश्वरसँ कोनाक हमरा लोकनि कोनो बातक मनवा सकैत छी वा कोनाक हमरा लोकनि परमेश्वरके रिझा सकैत छी। पद 15 आ पद 16 मे एहिठाम एहि बातक उल्लेख मिलैत अछि। ओ कहैत छथि जे हे प्रभु, कान लगा कऽ सुनू, हे प्रभु, आँखि खोलि कऽ देखियौक आ सुनियौक, जे वचनक सुनि लिअ जे जीवित परमेश्वरक निन्दा करऽवलाक लेल बाजने छथि आ समाद पठौने छथि। एहिठाम हिजकिया परमेश्वरसँ प्रार्थना करैत छथि। ओ कहैत छथि कि हे प्रभु, कान लगा कऽ सुनू, हे प्रभु, आँखि खोलि कऽ देखियौक आ सुनियौक, जे वचनक सुनि लियौ ओ जीवित परमेश्वरक निन्दा करऽवलाक लेल बाजने छथि आ समाद सेहो पठौने छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि हिजकिया कोनाक परमेश्वरक ओहिठाम जाकऽ प्रार्थना करैत छथि, गिड़गिड़ाबैत छथि कि हे प्रभु, कान लगा कऽ सुनू आ आँखि खोलि कऽ प्रभु हमरा दिस देखियौक, किएक तऽ हमरा सभक दशा कतऽ अछि आ कोन तरहक हमरा सभक दशा भऽ गेल अछि, तकरा दिस प्रभु ध्यान दियौक। हमर भाय बहिन, हमरा सभक दशा कहियो कतक भऽ जाइत अछि हमरा लोकनि नहि जानैत छी कि दशा हमरा सभक लग कतऽसँ आबि गेल अछि। तरह तरहक प्रश्न चिन्ह उठि कऽ ठाढ़ भऽ जाइत अछि कि हमरा सब नीक कऽ रहल छी कि नहि। एहिठाम सामर्थी परमेश्वरक महान बातक हमरा लोकनि देखैत छी। पद 20 मे हिजकिया प्रार्थनाक उत्तर अछि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ ओहिठाम लिख कऽ राखि लिअ आ नहि तऽ कतहु कागज पर लिख लिअ। पद 20 मे हिजकियाक प्रार्थनाक उत्तर भेटैत छनि। प्रभु कहैत छथि कि जहन अहाँ प्रार्थना करैत रहू हम अहाँक प्रार्थना के सुनलहुँ हेँ। एहिठाम प्रभु कहैत छथि कि जहन अहाँ प्रार्थना करैत रहू हम अहाँक प्रार्थना के सुनलहुँ हेँ। हमर भाय बहिन, जँ अहाँक प्रार्थना के परमेश्वर सुनि गेल छथि तकर मतलब यह भेल कि अहाँक प्रार्थना स्वीकृत भऽ गेल अछि। कतऽ? तऽ पिताक दरबार मे, परमेश्वरक दरबार मे। पद 22 मे स्पष्टीकरण भऽ जाइत अछि जे परमेश्वर कहलनि, हम असीरियाक राजके नाश करबाक योजना बना लेलहुँ हेँ। 22 पद एहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि कि हिजकियाक प्रार्थना पिता परमेश्वर स्पष्टताक साथ सुनि लेने छथि आ तकर न्याय ओ करऽ करऽ पर छथि। तैं ओ कहैत छथि कि असीरियाक राजाक नाश करबाक योजना ओ बनायलहुँ हेँ। कालांतरमे असीरियाक राजाक सनहेरीबक तरवारसँ मारल गेलाह। हमरा लोकनि देखैत छी कि कालांतरमे असीरियाक राजा सनहेरीब तरवारसँ मारल गेलाह आ हुनक पूत एसहरहोन हुनका स्थान पर राजा भऽ गेलाह। हमर भाय बहिन, एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ अन्याय करैत छथि, जे केओ अन्यायमे सम्मिलित होइत छथि, पिता परमेश्वर हुनका नहि मानैत छनि, अर्थात हुनका प्रतिपक्षमे ओ भऽ जाइत छथि आ हुनका लेल ओ न्याय सेहो करैत छथिन। हमर भाय बहिन, परमेश्वरक न्याय बड्ड महान अछि। परमेश्वरक संगे जँ अहाँ छी तेकर मतलब यह भेल कि अहूँके न्याय होइत। पवित्र पोथी बाइबिलमे बड्ड स्पष्टताक साथ बतायल गेल अछि कि एहन केओ नहि छथि जिनक न्याय नहि हेतनि। तेँ एहि बातसँ सबके डराबैके आवश्यकता अछि कि हमरा सब केओ एक दिन पिता परमेश्वरक सन्मुखमे ठाढ़ होइब आ हमरा सभक काजक अनुसार जे आज्ञा वा दण्ड भेटबाक अछि हमरा सभक भेटत। आज्ञा भेटत जे अहाँ दण्ड भोगू, आज्ञा भेटत जे अहाँ नरकमे चलि जाउ। जाहि तरहक आज्ञा हमरा सभक भेटत हमरा सभक भोगबाक अछि। जँ ई आज्ञा भेटत कि जाउ अहाँ स्वर्गमे चलि जाउ तऽ हमरा सभक ओतऽ जेबाक अछि। हमर भाय बहिन, मनुख जाति एहि बातक बिसरा दैत छथि कि हमरा सब कतऽ छी। हिजकियाक बीमारी अध्याय 20 मे हमरा लोकनि मुख्य रूपसँ हिजकियाक बीमारी आ हुनक चंगाई के भविष्यवक्ता एसायक भविष्यवाणी आ हिजिकियाके मृत्युक विषयमे देखैत छी। 21 पदमे हिजिकिया मृत्युके विषयमे उल्लेख मिलैत अछि। निदान हिजिकिया अपन पुरखाक संगे सुति गेलाह और हुनक पुत मनस्से हुनका स्थान पर राज करऽ लगलाह। एहि बातक अहाँ 21 पदमे देखैत छी कि निदान हिजिकिया अपन पुरखाक संगे सुति गेलाह आर हुनक पुत मनस्से हुनका स्थान पर राज करऽ लगलाह। एहिठाम देखैत छी हिजिकियाके मृत्यु भऽ जाइत छनि आ हुनका स्थान पर हुनक बेटा राज करनाइ आरम्भ कऽ दैत छथि। हुनक नाम मनस्से रहनि। एसाया अपन भविष्यवाणीमे हिजिकियाके मृत्युके विषयमे बताबैत छथि। पद 6 एहि बातक बताबैत अछि जे हुनक आयु 15 बरख आओर बढ़ि गेलनि। हमर मित्रवर, एहि बातक हमरो लोकनि कह सकैत छी। पद 8 सँ लऽ कऽ 11 मे हिजिकियाक चंगाईक उल्लेख मिलैत अछि। 12 पद सँ लऽ कऽ 19 पद धरि एसायाक भविष्यवाणीक विषयमे उल्लेख मिलैत अछि। जँ अहाँक लग कागज कलम अछि तऽ अहाँ लिख कऽ राखि लिअ, किएक तऽ पिता परमेश्वर हमरा सब गोटेके एहि द्वारा एकठाम जौर कयने छथि कि हमरा लोकनि हुनक वचनक अध्ययन खूब गंभीरताके साथ, पवित्रताके साथ, आनन्दक साथ करी। एहि बातक लेल हम अहूँक धन्यवाद बेर बेर दैत रहैत छी। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। हमरा विदा दिअ। हाँ, पाती लिखनाइ नहि बिसरायब। प्रभु यीशु मसीह नेह सैद घड़ी अहाँक जिंदगी में बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।